हो हुक्का लोली, हो हुक्का लोली। छी अहाँ के भी खानल पूछू माई से कै दिन खेलिए हम, हमरा वन बात कह। हम ही खाइ छियै त तू लबै छै त उ भाते लेला से भ जतौ, दुनिया चलि जात। भात लबै छी, पूरिये जिलेबी लाबै छै, रसगुल्ले लबै छै, कुछो लबै छै, पेड़ा लबै छै, रसगुल्ला लबै छै, त उहे लेला से भ जात। ना पेटबे लोटबे अपन पेट भरि गेलै कहाँ दन। हम राम के सेवक छी, हां, हनुमान के सेवक छी, हां, त बुद्धियो वहां लाउ न। राम हनुमान के सेवक त राम किच किच नहीं करे छै, राम के बहु करे है। राम के बहु पहले निकल के आए, पहले एकरा समझा ना, समझा ना तुम सीधे मार बैठबे। देख लियो माय सब दिन ना करे हमरा, सीधे मार बैठबे, थुइर देबी हम। राम एना मार बैठे छै, हां कहता नीमन से हे तोरा कते समझो, झगड़ा नहीं कर। हमरा मारती तब हम छोड़बे नहीं, हम तो जे पबते लके थुरबी आब हम। देखियो ना पहले दे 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 देखी बात बात देखी। भरि दिन धंधा करत करत हमर दिमाग खराब रहैया। कथी बैठा आ ई आबैया जतऽ से आबैया ततऽ से हमरा सिर पर नाच करैत रही हबे, हमर दिमाग खराब कऽ देत, छोड़बी नहीं हम। झगड़े करबा कि धंधो करबा कि बैठ के राड़ करबा त एकरा जोरे त सब दिन झगड़े करैत रहबा। जा हम कहियो बजी छलियै ई जे सब दिन हमरा जोरे ओना करी है त हम कते दिन चुप रहू। अच्छा तो वो हम बगले से तू चिकन रहा, जा चिकन रहू हम, ई हमरा शांत रह दे। शांत रह वाला लोग अलगे होई छै रे, ओना अशांति नहीं फैला, शांति रख घर में। जेहन छे बढ़िया बन के तेहने बढ़िया विचार रख। गे तो विचार हमर बढ़िया नहीं त कथी है, खराब है महकै छी हमर विचार। तोरा सुन से हम नहीं जीते छी कि देखी अभी आइले है तो तू ही झगड़ा उठैले है, वो तो करते रहे छी, जितने धंधा कर छी, बाड़ी झाड़ी खेत खरियार सब करे छी। चल ना जो न जो ना ऐसे फूट ना तो हम जाय छी झगड़ा नहीं कर। जैसे हमरा माथा नहीं ना खोपड़ी खराब, खोपड़ी कैला खराब होतो। व्यास जी कहने छले आइ अभी तक ला नहीं अलै। सामान सब कोन कोन लिया के सब लिख दीते तो हम बाजार से लैती। आ काल्हि तो कंठी लेबे कर। व्यास जी आ गेथिन। प्रणाम व्यास जी। हाँ हाँ खुशी है, खुशी। जय हो, जय श्यावर रामचंद्र की जय। जय हो, जय हो श्यावर रामचंद्र की जय हो। आल जाओ। कुछ देर भ गेलै, आ भ गेलै, भ गेलै। जय हो, जय हो, जय हो। कुछ देर भ गेलै से जी जी। अब अपना ही जगह भक्त सब तो बहुत छै ना जी, तो हमरा जैते रोकि लेलक। हाँ हाँ तो काल्हि खन के सब सामान जी हाँ लिख देल जा ना, कहू ना। अच्छा हम लिख देल छी। हाँ हाँ। सबसे पहले तो 25 मूर्ति के जैसे भोजन कराबऽ पड़त होते। 25 मूर्ति के जे भोजन जे हेतै से अहाँ कतऽ जायब हरानी होय, हम अकेले कऽ लेब। आ बाद बाकी 24 मूर्ति के जे पाई हेतै 500 के दर से अहाँ हमरा दऽ देब, हम कोनो कुट्टी में जाकर 25 मूर्ति के खुआ देबै। हरानियो अहाँके बचि गेल आ अहाँके प्रभु के जैसे असीम कृपा बनत। जय हो। कोई चीज के दिक्कत नहीं, बुझली ना। हाँ जय हो व्यास जी की जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। देखियो जय हो, जय श्री राम। एगो और चेला हमारा व्यास जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। हाँ बैसू। प्रभु के लीला, प्रभु के महिमा जी जी अपरंपार है। जय हो व्यास जी। अहाँ चुप हो, अहाँ चुप। एहि लऽ कऽ हमरा अहाँके जे से उनका भक्ति में अपने आप के समर्पण कर देबाक चाही। जय हो व्यास जी। अरे अहाँ के कहै छी चुपू, बात बुझली ना? हाँ हाँ। समर्पण कर दियो, नहीं झूठ बाजू, हाँ हाँ, नहीं गलत काज करू, एकदम देखियो तकर बाद आनंदे आनंदे। व्यास जी। अरे कथी व्यास जी व्यास जी करै छी? व्यास जी किछु कहि रहल ने सेहो सुनबै ना। व्यास जी व्यास जी करै, ठीके कहिए व्यास जी, चुप रहू ना। एहि लऽ के हाँ जैसे अहाँ काल्हि खन एहि दुनिया से एकटा प्रभु के दुनिया में जाब। हाँ आब अपने हाँ हाँ ई माया लोक के त्याग कर अब बिहान से हाँ प्रभु के लोक में जा रहल छी। जय हो प्रभु। व्यास जी। अरे चुपू ना। हे कथी चुपू चुपू चुपू, खाली चुपू, जाबे का देबे चुपू, कते चुपू? पैसा कहिया देबी जे लेले छी से? पैसा कहिया देबे? पैसा लाओ, पैसा कहिया देबे जे लेले छी से? पैसा? हाँ ए कौन पैसा लेले छी से? पैसा कहिया देबे? अरे हम कौन पैसा ककर लेने छियै? नहीं लेने छी, बिसरि गेलियै। देखियौ मति भ्रष्ट भऽ गेल छै, हमरा तऽ बुझाइया पागल भऽ गेलै। पाइयो लऽ लेले, उल्टे कहै छी पागलो भऽ गेलै। एना केला बात करै छी अहाँ? कहिया अहाँके पाइ लेली? कहिया लेली? बिसरि गेलियै। ओ भक्त। हाँ हाँ। अपना ही पूछियो जे एकरा हिनका पास में कोनो प्रमाण है? ए कोनो प्रमाण मान लिखल रहो कागज पर? हम नहीं जानलियै, हम कहली बढ़िया आदमी ओहि दुआरे हम दऽ देलियै। हाँ? अरे बढ़िया कहै छी पाइये नहीं जानै छियै। अरे बढ़िया आदमी नहीं छी तऽ खराब। श्री राम हे भगवान देखिया तू ही ई लड़का के मति भ्रष्ट भऽ गेलै। हम ओहन आदमी छी नहीं नहीं नहीं, ककरो पाइ लऽ लेबै। ए भगवान एहन आदमी व्यास जी छथिन आ तिनका तू एहन बात कहै छो? व्यास जी झूठ कते बजै छै अहाँ जानै छियै? अब ये पाइ लऽ के कहै छी नहीं लेने छी पाइ, देखी तऽ। ए उनका पुलिस में निवेदन दऽ के पकड़ाबऽ पड़लै। हाँ तऽ पकड़ाओ। पकड़ा भी पड़तै कि कथी तऽ? चल से भागे से, पैसा रहबे नहीं करै छौ। 25,000 पुलिस में अहाँ निवेदन करबै। जा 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 देख लेब अहाँ के, हम अहाँ सब। जो सब राम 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 श्री राम जय राम जय से जय जय राम। देखो भगवान एहन आदमी के फंसा रहल है। भक्त जय हो। हाँ हाँ देखियो केहन जमाना छै, उल्टे ककरो पर कोई पाइ के दवा करऽ लगै छै। हम ककरो पाइ लऽ सकै छी? नहीं नहीं नहीं, से तऽ हम ककरो अपशब्द कहि सकै छी? नहीं नहीं नहीं, कहियो नहीं। हैं जय हो भगवान की जय हो। ई पूरा माया में फंसल छी लड़का, आब ई एकर जैसे किछु नहीं ऊपरे वाला देखते। जय हो। हाँ ब्यास जी ठीक कहलियै अहाँ। ई सबटा चीज कऽ लेब। हाँ आ तकर बाद तैयारी रहब काल्हि। पूरे तैयारी रहबै सर। ठीक छै? हाँ ब्यास जी पूरे तैयारी रहबै। 7 बजे पूरे तैयारी के हम रखबै। हाँ प्रणाम प्रणाम। हाँ जय हो, जय प्रभु, जय हो प्रभु जय हो। भोजन कऽ लेती तऽ बढ़िया होइतै। भोजन बिहाने करब। जय हो व्यास जी की जय हो। ओहो एगो चीज तऽ बिसरिए गेलियै, व्यास जी के कंठी लते व्यास जी के हमरे कीनऽ पड़तै, जाय पड़तै उनका घर ही। आ ठीके है, बिहान भोरे उनका घरे हम पहुँचिए जबै। ओ व्यास जी कतऽ छी? ओ व्यास जी नहि तऽ। अरे तू फेर चलि एलै? अबे नहि तऽ। ओ हमर पीछा केना नहि छोड़ै छै से कहता। अहाँ पाइ दऽ दू ने, हम पीछा छोड़ि देब। की रे माय कतऽ छी? कोन पाइ बिसरि गेलियै? हाँ लेली से ध्यान ना आबे। हे पाइयो लऽ कऽ कहै छी पाइ नहि की लेली। प्रमाण हो तोहर? हम तोहर पाइ लेलियो? नहीं लेने छी पाइ। मारि करबै हमरा से? तो मारि करबै हमरा से? मारि करब। हैं? पाइ नहीं लेने छी हम, हमर पाइ नहीं लेने है। आइए हैं? पाइ लेने छी तब न मांगा आयल है, अहाँ नहीं लेलियो ओकर पाइ। हे हम पाइ लेलिए? हैं? कोन पाइ लेलिए? माय देखियौ तऽ, देखियौ तऽ कहीं कोन पाइ लेलिए, अखने बिसरि गेलै। निकल कैला निकल हमरा अंग से। पाइ लाउ न हमर पाइ तब न जबै। ठीक तोरा हम लाबै छी, तोरा बेइज्जत कऽ के धऽ देबौ से समझ राख। हम आबै छी, रुकू पहिले। समझ राख। हम आबै छी। आइए उनटे पाइ लऽ के उनटे ओकरे बेइज्जत बात करै छी अहाँ। हे मूर्ख चपाट आदमी, चुपचाप रहो, जबान में ताला लगा के रहो। ताला कैला लगाओ? अहाँ लेली कि नहीं लेली ओकर पाइ? हे हम झूठ बाजै छी? हम कंठी लऽ के झूठ बाजब? झूठ नहीं बाजै छी त। हम कंठी लऽ के झूठ बाजै छी? हाँ। हम कंठी लऽ के झूठ बाजै छी? सुनै छी माय? नहीं, तू साचो बाजै छ, तू झूठ नहीं बाजै छी त कहियो कंठी में कोढ़ी फूटि जाय। झूठ नहीं बाजै छी। ए कंठी में कोढ़ी फूटि जाय? हाँ। हम कह दै छी। कथी कह देबै? बेसी तामस नहीं लहराउ। अहाँ के पाप में हम सब साथ नहीं देब। हम पापी छी। हम पापी छी। ओइ भेष में लोग के ठेक ठकैत कऽ खाय वाला दुनिया के खंडा नहीं बुझै छै। तो ओकरा मारही नहीं कर। देबू एक लाख। हां समझ रहा। नहीं गेलै जा। एकरा सन की धऽ लेलकै? कथी व्यास जी प्रणाम। की करै छी सब? सोगारत जी। हां हां हां। यो को टाइम पर हमरा घरे कोना चलि एली? वो हम टाइम पर आ गेली जे अपने के सब खेलाई देख लेलिए। मतारी पर लाठी लऽ के उठबै छी अहाँ, तऽ ठीक बात ना है। सोगारत जी, एकरा सबके जे छै ना भगवान मति भ्रष्ट कऽ देलकै, किछु बुझि नहीं रहलै। आब देखबै किछु दिन में पागल हेतै, बुझली? ए पागल ई सब होत, पागल अहाँ भऽ गेली। अहाँ से कंठी लिए लागी हम छलिए तो बहुत बेकार बात रही है। बल्कि कंठिए लिए के है तो बढ़िया कोनो महात्मा से कंठी ले। सोगारत जी, अहूँ पथ भ्रष्ट भऽ रहल छी। भ्रष्ट भऽ रहल छी? एना पथ भ्रष्ट नहीं हो रे। हमरा साक्षात भगवान दर्शन दै है। हाँ देख लेलिए, साक्षात भगवान दर्शन दै है। जहाँ my पर लाठी उठबै छियै, परिवार के मारऽ दौड़ै छियै, साक्षात हम देख लेलिए। अभी भगवान के भक्त छी हम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। यह जय श्री राम। लाठी उठा कर माता पिता पर लाठी। हम अहाँ से कंठी नहीं लेब। अब जाइ छी कोनो महात्मा से हम कंठी ल लेब। My पंच जी के लय अलै बजा के। की बात है, की बात है? देखियो त की बात है विशेष सर? सब आदमी पथ भ्रष्ट भ गेलै, सब आब जे छै से पागल खाना में जेतै। अच्छा आइ रे, पहिले ई वरिष्ठ वरिष्ठ कहै हमरा, हम तो बुझबे नहीं करिए। तू एकर ढौआ लेने छी? हम ढौआ तौआ नहीं केकरो लेने छी। देख बदमाशी नहीं करही। अभी हम अभी आ तोहर कथी हो काका? ओ मुखिया जी, हम तो कंठी नहीं लाई छली इनका से, दंडवत प्रणाम करै छलियै, लेकिन आइ जे खेला देख लेलियै से नहीं पूछू। माय पर लाठी लगा उठै छै, परिवार पर खेहारै छै। अब हम कंठी इनका से नहीं लेबै अब। अच्छा अरे हमरा कोई तो कहैत रहलै ई बात, लेकिन हमरा विश्वास तऽ नहीं होय। जेना चानन लगेने छै, ई रुद्राक्ष एकदम बाबा कैला ढोही कैने छै, आरो काम धाम नहीं मिले हो रे। तोरा जैसन जवान छे रे, दोसरो काज करबे तऽ नीक होतो। आ एनाहिते जे लफुआ जी का रहबे तऽ कोनो दिन पुलिस पकड़ के लऽ जेतौ एहने कान में, से कहि दै छियौ। पुलिस तऽ तोरा कथी बुझायो? ई देश में शासन है कि नहीं, कोनो कानून है कि नहीं, से कह। अच्छा सुनू, कहै छी ठीक है, एकर पैसा हम देलियै, एकर पाइ दऽ देलियै। उ काका के जे ईमान धर्म सब लेली तेकर कथी? आ घर में जे अन्याय करे छे से सब चाही ना। चलू आइ के बाद किछु नहीं होते। तो हम सब विश्वास केना करियो से कह? विश्वास विश्वास से करू ना, आज के बाद किछु नहीं होते। आज काल्हि के बाद ई ढोंगी तोंगी तो नहीं करबे? नहीं करबे। निमन से काज करते ना? हाँ। जवाब दे सामाजिक हाँ रूप में। आइ के बाद ककरो से किछु नहीं कहबै, एकरो सबके किछु नहीं कहबै आ दोसरो के किछु नहीं। कहियो ना अपना में बदलाव लते। हाँ की सबसे बढ़िया बदलाव लाला सब चीज ठीक बहुत। रे दुनिया में अनेकों काम है, तो कौन तो कर लियो रे। कल करे सो आज करो, आज करो से अभी करो। रे तो आइए से मन बदल दे ना, देखी ना चंगा भऽ जेबे। ये करते त केनका शुद्ध आत्मा से धर्म करो ना, कर्म करो ना। हाँ कि बहरा कोनो रूपा घर में तेसर रूप। देखी तो अब ये अभी तो लियो तो बुढ़िया पर परिवार पर हैं। माता श्री हमरा माफ कर दिया, एनियो से हमरा माफ कर दिया। हाँ एनी अब ठीक भेलै ब्यास जी। हम भ्रष्ट भऽ गेल छलियै, हमरा से गलती भऽ गेलै। ई कंठी लऽ कऽ झूठ बोल, बहुत झूठ बजली, बहुत आदमी के ठेक लेलियै, लेकिन वास्तव में सबसे बड़का पापी हम ही छी। जब ई भगवान के नाम के कंठी लेली तो आइ के बाद ई सबटा काम बंद और मात्र ऊपर वाला के ध्यान। जय श्री राम, जय हो, जय हो, जय श्री सब राम। एहने भऽ जेबा तऽ एहन दिने नहि देखऽ पड़त, नहीं देखऽ पड़त। ला कनिया आइ दिन से यदि दुख देलको आ चाची तोरो कहै छियौ तऽ तुरंत हमरा बजा लिहे। अच्छा तुरंत हम मामा घरे हाँ हाँ पठा देबो। ले तऽ हमर पाई कहिया देतौ? एक हफ्ता में तोहर पाई दे कहलकौ ने देतौ। कहलकौ एक हफ्ता में। हाँ दे देबो। ला दऽ दे तो चलो दऽ मुखिया जी, चलो दऽ दे। ला निमन भऽ जेतौ, निमन व्यास जी की जय हो, बढ़िया काम करू। अहाँ सब हमर आँखि खोलि देली, धन्यवाद। चलू माय, बहुते धन भोरे भोरे